भौजी हमरा धान रोपै के ढंग छै ने कनिया के पाले सकबै ने आय बोलबो ने करै छै रुसल छियै चिंता कहीं करै छियै अहाँ सिनेमा देखै लए जाब ने हम भौजी सोम आबै छै की बोलम जाब ने पता भाई हम जो भैया जानते थोड़े रे रे कथी कथी कर छी तोरो गप सप रो रोप रोप बीच सटा सट त नै हेतौ रोपते छै त कते ओते रोपते कथी सब के ओतऽ चलि गेलै एते एते तोरा रोपने अरे दस टका संग ओते रोप की बनि नै लेबही बनि नै लेबही लेबै ना ओना फिल्म खटबो भौजी छै नहि जिसकेबै तो कथी कथी बजै छलै कथी कहै छलै छोरा तोरा तोरा जैसा कहै छै ई छोरा कथी कहत रहे जैसा कथी जैसा ए कथी कहै छली रो कथी कहै छली भौजी के ए भौजी छै नहि जिसके भौजी के कथी ला बौ रहते हमरा जिसके भी तू है की हेतै ए जिसके ला से कहीं घट जाइ छै घटता है घटता है बौ रहते केकरा जिसके त ई जिसके ना भौजी के अखनी से एकोटा शब्द नहीं निकाल है बुझली कि नहीं के भौजी किछु बाजबे नहि करै छै फटफट बोलै छी भौजी उ कथी बजतै उ ओकरा तऽ सुन ओकरो सुनला नीक लगैत हेतै से बस तो कथी जो तू ओना ओना भरा रोप जो करै छी हमे ओना भरा रोप न तू हमर भरिया के तू बड लाइन मार मते रोपबै नहीं तू ओतऽ ओना जो तू दिमाग खराब तू कर बड लाइन मार तू हमर भरिया बहु रहतै केकरो ई जिसका जिसकी करतै ई ले ले तू सटल रह भौजी भौजी उ एना के बोलै छै की बुझलियै ना टेंशन नहि लियौ अहाँ हार जत के गाजर करके हार जत के गाजर करके करलिए सौंसे खेत कदबा बिया उखड़ के सब गोरा मिल के रोपै छियै धान हो हर जोतलिए गाजर करलिए हर जोतलिए गाजर करलिए करलिए हम कदबा हो बिया उखड़ के सब गोरा मिल के रोपै छियै धान हो बिया उखड़ के सब गोरा मिल के रोपै छियै धान हो खेलत रहे धूपत रहे खेलै छलियै धूपै छलियै रोपै छलियै धाम हो भौजी के जिसकाबै छलियै जेबै बाबा धाम हो रे रे सरवा रे बाबा धाम ओहना गीत गाबै छोड़ा छोड़ी वाला बाबा धाम में गीत गाबै है तोहे तऽ गाबै रहै छौ है तऽ बाबा धाम में छोड़ा छोड़ी वाला सब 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 गाबै है आबै है ने छोड़ा छोड़ी तऽ है बोलबम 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 छोड़ा छोड़ी तऽ जाइ है तऽ छोड़ा बाबा धाम के माते बाबा के नाम ले तऽ छोड़ा छोड़ी के कला नाम ले छोड़ा छोड़ी के नाम ले छियै भौजी के नाम ले की हे सार के कथी? तू तू तऽ दस भाग सारा नहि जेबै बेसी बोलबी अखनी हे हे तू तऽ चल जो चल जो तू रोपेला चल जो रोपेला उतना उतना बर्दाश्त कर हो जो ए कते घसार भी भौजी के दराज में कते घसार ओते चल जेबै तकर मतलब तोरे को भग गेल आइ सरवा तकर मतलब तोरे तोरे को भग गेल तकर मतलब तोरे मार देबै बियाह के सार सार हम ए बाबू गो मार सार के भौजी ए कथी कथी भौजी सार भौजी ए कादिर मारै हमरा ए सार के दारू नहीं है भौजी बाबू आग मार दल के चला आओ केन लागल केन लागल हमर सकरी हमर सकरी ए तोर बाप के पटिया पटिया लगल की कर लेबी हमर बोक के हां बाप तू बियाह कर दी ना सार हां तोरा बोक के लगा सार हम भाग सार कथी तू समझी छियो ते भागबी हां तू की बोली ना की बोली तू बियाह कर तोहर बोक के लगा भाग तू तू एहन बात कर तोरा के मार देबो अच्छा भौजी ताकते रहतो भौजी कुछ नहीं बोलतो हम बुझली ना भौजी ताकते रहतो ये हट बोल रही सार के सार ससुरी जाए तो सार कौन भौजी बच्चा सार सार मार देलकै को कौन भौजी सार अल्लाह आरो मारबी हां अच्छा भौजी ना भौजी लग तक ए सार फेर कह जाइ छी रो सार कथी रे हमरा ए दादा हमर बोलो कुतला के लेबे ने कथी नहीं धान रोपे ने कथी नहीं बिया ने मारते हमर बोलो कुतला धान ने रोपे हमर अरे भैया सार एगो गत्ता तोड़ देलके ए कह सार एगो बाबू ओ बाकी मालिक के कह दो मालिक के कथी कहियो मालिक मालिक के कह दो मारली ए अल्लाह ने करे मार तो मालिक के सार तो तू धान रोपे के लाइन मारी अब छी रो थोड़ी मोगी सबके हल्का फल्का भए जाइ छै ने हल्का फल्का भ्या दे सार भौजी जाइ लगबै तऽ मन मानतै मजाक है जे सार 1-2 मिनट के तू भरि दिन मजाके करैत रहबही नहि तऽ आदर से ने पटिएबन तऽ सार केने कर जाने के लिए पटिएल कथी कहली नहि पटिएबा आदर से से हम जानै छियै ने कनक पटिएबो बुझलियै ने द्रोप ने हम नहि रोपबो आब जो ए तू काल्हि तू धान रोपऽ नहि आबे आइ जे रोपै छी से रोपि ले काल्हि तू धान रोपऽ नहि आबे सार हमरा सार तोरे हम गर्दन मचाए के कखनो नहि धान रोपे केकरो खेत तू धान रोपऽ जियलही तऽ सार तोरा गर्दन काटि देबो सार कथी बुझै छी सरवा ले तऽ नहि कथी कहलियै कथी आइ दिन से धान रोपे भी खेत में हँ बहर भऽ गेलही मार एके चक नहि आइ कान खोल के सुन ले आइ दिन से धान रोपे अभी केकरो खेत में नहीं तोरा जेना नहीं हेतौ बुझली कि ना के अगर जेबो करली आ के कोनो छोड़ी मोगी केकरो जिसके भी तो सार तोरा गर्दन काटि देबो सार गर्दन बुझली कि ना सरवा लेन तऽ लेन तऽ दो दो सार सरवा